नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी चौरचन पाबनि के प्रशंसा। मिथिलांचल क्षेत्र में आइ आस्था तथा निष्ठापूर्वक चौरचन पाबनि मनायल जा रहल अछि। शुक्रदिन जनकपुर धाम सहित धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही, सप्तरी लगायत के जिल्ला तथा सीमावर्ती क्षेत्र भारत के बिहार के किछु क्षेत्र में चौरचन पाबनि मनेबाक मनाओल जाइत अछि। प्रत्येक वर्ष भादो शुक्ल पक्ष के चतुर्थी तिथि में मनाबल जाय वाला चौरचन पाबनि चंद्रमा के पूजा क क मनाओल जाइत अछि। चंद्रमा के पूजा क क विधि चौरचंद्र अथवा चौरचन कहल जाइत अछि। शुक्रदिन राति व्रत बैस क व्रतालु महिला सब अपन अपन घर के आंगन सब में पूजा सामग्री चढ़ा क चढ़बैत काल चंद्रमा के अर्घ द क ई पाबनि मनाओल जाइत अछि। एहि वर्ष के लेल व्रत रहऽवला महिला सब दिन भरि निराहार रहैत अछि। साँझ दिसन चंद्र में उदयवाला सँ अगाडि दिन में पवित्रता के साथ बनाओल गेल पूजा आ अन्य सामग्री माटि के बर्तन में सजा क राखल जाइत अछि। चंद्रमा के उदय भेलाक बाद सर्वप्रथम व्रतालु महिला सब हाथ में कोनो फल ल क चंद्रमा के दर्शन करैत अछि आ अपन मन में राखल संकल्प आ आराधना के मन मने स्मरण करैत अछि। तेकर बाद घर के अन्य सदस्य सब सेहो तहिना क फल सहित दर्शन करैत अछि। हरितालिका तीज जनकपुर धाम सहित देशभरि काल्हि मनाओल गेल अछि। भाद्र शुक्ल तृतीया के दिन में मनाबल जायवला हरितालिका तीज पाबनि देवी देवी देवादेवी महादेव के पूजा आराधना क श्रद्धा आ निष्ठा के साथ मनाओल जाइत अछि। भादो शुक्ल तृतीया में व्रत रहि क शिव पार्वती के पूजा उपासना कयल गेल पति दीर्घायु के पारिवारिक सुख शांति आ कल्याण के प्राप्ति के लेल धार्मिक विश्वास रहैत आयल अछि। सत्ययुग में हिमालय पुत्री पार्वती गौरी विघाट में रहैत आयल तपस्या क क महादेव पति पायबाक वरदान पायल गेल विश्वास में ई पाबनि शुरू भेल पौराणिक मान्यता रहल अछि। दिन महिलाहरू व्रत बस्छन्, शिव र पार्वतीको उपासना गर्छन्, आफ्नो पतिको दीर्घायुको आयु वरदान ईश्वरसित शिव पार्वतीसित लिन्छन्। आज 24 घन्टा व्रत बसेर उनीहरू आफ्नो मनको जिज्ञासा ईश्वरसित प्रार्थना गरेर आफ्नो जो मनमाञ्छित फल ईश्वरसित प्राप्त गर्छन्। यही त हो यसको। यो सुरुवात तपाईँको सतयुगैदेखि भइराखेको छ। देश के अन्य ठाउँ समेत एहने पछिल्का समय मधेश में क्षेत्र में सेहो तीज के तामझाम बढ़ैत गेल अछि। कोरोना के कहर में सामान्य रहल जनकपुर धाम में एहि बेर हर्षोल्लास पूर्वक तीज मनाओल गेल अछि। जनकपुर धाम के रामचौक में श्री गणेश युवा कमेटी के आयोजना में प्रत्येक वर्ष जेहन तीज महोत्सव एहि बेर सेहो स्थानीय महिला सब आ नाच गान करैत तीज मनौने अछि। पति के दीर्घायु के कामना करैत पहाड़ी समुदाय में निष्ठा आ आस्था के साथ मनाबल जाय वाला पर्व आब मधेश के महिला सब सेहो निष्ठा के पाबनि बनि चुकल अछि। काल्हि जनकपुर धाम में दुनू समुदाय के महिला सब एक दोसर के घोलमेल भ हर्षोल्लास के साथ नाच गान करैत तीज पाबनि मनौने अछि। एक दोसर के समुदाय के महिला एक ठाउँ में आयल तीज मनबैत लगलाक बाद दुनू समुदाय के आपसी सद्भाव बढ़ैत गेल। महिला सब हर्षित भेल ममता मगर बतौली। पहाड़ आ मधेश के समुदाय सबके महिला में नाचगान आ रमझेम क सामूहिक रूप में मनाबाक तीज पाबनि के कारण सामाजिक एकता मजबूत होबऽ लागल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले एमसीसी समझौताबारे तत्काल धारणा बनाउने अवस्था नै रहल स्पष्ट पार्लक अछि। बृहस्पति दिन काठमाडौँ में आयल लगते अध्यक्ष ओली के बालकोट स्थित निवास में पुग क उपाध्यक्ष फातिमा नेतृत्व के टोली एमसीसी बारे अध्यक्ष ओली के धारणा बारे चासो व्यक्त केने छल। ओहि के लेल जवाब दैत अध्यक्ष ओली सत्तारूढ़ दल सब धारणा अयलाक बाद मात्रे अपन पार्टी आंतरिक छलफल क क एहि संबंध में आवश्यक निर्णय लेत बतौलनि अछि। भेंट में सहभागी एमाले विदेश विभाग प्रमुख डाक्टर राजन भट्टराई जानकारी देलनि अछि। उहाँहरूले आफ्ना कुराहरू सुनाउनु भयो। अमेरिकाले यो चाहिँ ग्रान्टको रूपमा हामीले धेरै कुराहरू यहाँका अवस्थालाई ध्यानमा राखेर धेरै कुराहरू स्पष्ट पारेका छौँ। हाम्रो पोजिसन तपाईँहरूलाई सुरुदेखि त्यो थाहा छ। लामो समयसम्मबाट नेगोसिएसन भएर टुङ्गिएको विषय हो यो। यहाँ अहिले जुन खालको विवाद आयो नहुनु पर्थ्यो जस्तो हामीलाई लागेको थियो भन्ने उहाँहरूको भनाइ थियो। हाम्रो पार्टीको तर्फबाट अध्यक्षज्यूले उहाँहरूले भेटघाटका लागि धन्यवाद दिँदै खास गरी एमसिसीको सन्दर्भमा हिजो हामी गभर्मेन्टमा हुँदा एउटा जिम्मेवार सरकारको नाताले अघिल्लो सरकारले गरेको सम्झौता भए तापनि यस्ता सम्झौताहरू दुईटा मुलुकका बिचमा भएका सम्झौताहरूले निरन्तरता हुनुपर्छ भन्ने कुरा कतिपय रिजर्भेसन हाम्रै पार्टीभित्र रहँदा रहँदै पनि हामीले अगाडि बढाउने कोसिस गरेका हौँ। हामीले पार्लियामेन्टमा यसलाई टेबल गरिसकेका छौँ। सरकार थियौँ, सरकारको तर्फबाट केवल त्यहाँ सभामुख लगायत उपाध्यक्ष फातिमा लम्बा समय नेगोसिएसन भक एमसीसी टुङ्गो लागल उल्लेख करैत एहि बारे एमाले के धारणा बारे चासो रखैत कहने छल अध्यक्ष ओली अपना नेतृत्व के सरकार एहि समझौता से पहिले ही बढ़ाबऽ चाहने मुदा अखन ओहि के की करबाक कहि कऽ विषय में सत्तारूढ़ दल सब के निर्णय में भर पड़त धारणा रखने छल। पशुपतिनाथ के मूल मंदिर के आइ से भक्तजन के लेल खुल्ला कयल गेल अछि। नया वेरिएंट सहित के कोरोना से बचल 4.5 महीना भक्तजन के लेल बंद कयल गेल पशुपतिनाथ मंदिर आइ भिनसर 6 बजे से खुल्ला कयल गेल अछि। पशुपतिनाथ संगे पशुपति क्षेत्र के गुहेश्वरी लगायत मंदिर सेहो भक्तजन के लेल खुल्ला कयल गेल पशुपति क्षेत्र विकास कोष जनौलक अछि। नया वेरिएंट सहित के कोरोना संक्रमण तीव्र भेलाक बाद बीतल वैशाख 10 गते से पशुपतिनाथ मूल मंदिर भक्तजन के लेल बंद कयल गेल छल। पशुपतिनाथ मंदिर दर्शन कर आयल भक्तजन अनिवार्य रूप में मास्क लगाबऽ पड़ैत अछि। एक बेर में 25 गोटे भक्तजन के मात्र मंदिर प्रवेश कर देबाक लागल अछि। मंदिर प्रवेश के लेल भक्तजन के भौतिक दूरी कायम क कऽ लाइन में रह पड़बाक नियम लगाओल गेल अछि। एकटा गेट से मंदिर प्रवेश केलाक बाद दोसर गेट से निकलऽ वाला व्यवस्था कोष मिलौलक अछि। लंबा समय बंद कयल गेल पशुपतिनाथ मंदिर में बृहस्पति दिन क्षमा पूजा कयल गेल छल। एमाले के राजनीति आ साहित्य में महत्वपूर्ण योगदान देल गेल प्रथम जननिर्वाचित प्रधानमंत्री बीपी कोइराला के 108 जन्म जयंती जनकपुर धाम में सेहो विभिन्न कार्यक्रम क कऽ मनाओल गेल अछि। नेपाली कांग्रेस धनुषा के आयोजना में जनकपुर धाम के पिररियामा स्थान स्थित कांग्रेस धनुषा के पार्टी कार्यालय में 108 बीपी जयंती के अवसर में आयोजित वर्तमान आ राजनीतिक संदर्भ में विषयक विचार गोष्ठी में बजैत कांग्रेस प्रदेश 2 के संसदीय दल के नेता तथा प्रदेश सरकार के भौतिक पूर्वाधार मंत्री रामसरोज यादव आ पूर्व कृषि मंत्री रामकृष्ण यादव बीपी देखने रास्ता बिसरल कारण कांग्रेस अखन बहुतो चुनौती सबके सामना करऽ पड़बाक बतौलनि। करै छै, मजदूरी करै छै। यदि प्लानिंग कमीशन में निर्णय करै छी तऽ ओ दिमाग में राखि कऽ जे पहिल विकास होबक चाही ओहि गरीब के। हरेक व्यक्ति के लेल एकटा गाय होबक चाही, एक जे बच्चा के कमती में दूध खुआबि सके, एकटा घर होबक चाही, जाड़ा के कपड़ा लगबऽ के बंदोबस्त होबक चाही, गर्मी के कपड़ा लगबऽ के बंदोबस्त होबक चाही और बच्चा के। देशे भरि नेपाली कांग्रेस हुनकर भातृ एवं शुभेच्छुक संस्था सब विभिन्न कार्यक्रम क कऽ बीपी के स्मरण करैत आ बीपी कोइराला के 108 जन्म जयंती मनौलक अछि। वएह अवसर में बीपी प्रति श्रद्धांजलि अर्पण समेत कयल गेल छल। कार्यक्रम में कांग्रेस धनुषा के अध्यक्ष महेश शंकर गिरी, वरिष्ठ पत्रकार एवं राम भरत शाह सहित के सहभागिता रहल छल। वीरगंज महानगरपालिका 22 स्थित सर्वोत्तम स्टील उद्योग में भेल भदौ बीतल भदौ 10 गते भेल विस्फोट में घायल भेल मध्य 5 गोटे के जान गेल अछि। गंभीर घायल भेल 6 गोटे मध्य 5 गोटे के उपचार के क्रम में भारत के पटना में मृत्यु भेल परसाक प्रहरी प्रमुख एवं प्रहरी उपरीक्षक बेल बहादुर पांडे जानकारी देलनि। पटना उपचार के क्रम में भारत उत्तर प्रदेश के 32 वर्षक धीरू सहनी, उत्तर प्रदेश लखनऊ के 37 वर्षक मानस परिधा, 30 वर्षक रामपुकार यादव, भारत बिहार के 52 वर्षक विनोद पांडे आ बिहार के 27 वर्षक गगन नायक बिहारी के मृत्यु भेल अछि। बीतल भादो 10 गते रॉड गलेबाक क्रम में भट्टी पड़कलाक बाद उद्योग में कार्यरत 15 गोटे मजदूर घायल भेल छल। ओहि मध्य 14 गोटे के भारतीय आ 1 गोटे 12 के जीतपुर सिमरा उपमहानगरपालिका के रहल छल। 6 गोटे गंभीर घायल भेल मध्य भारत बिहार के पटना में ल जाकऽ उपचार भ रहल छल। नेपाली कांग्रेस के महाधिवेशन स्थगित करबाक मांग करैत रिट सर्वोच्च अदालत में खारिज केलक अछि। कांग्रेस प्रदेश सभा सदस्य नरोत्तम बैच के कोरोना के कारण देखा कऽ महाधिवेशन रोकऽ मांग केने क कऽ रिट दायर केने छल। न्यायाधीश अनिल कुमार सिन्हा के एकल इजलास रिट खारिज करबाक आदेश देने छल। कांग्रेस के महाधिवेशन आगामी अगहन 9 गते से 13 गते के लेल काठमाडौँ में होबऽ लागल अछि। हाल विभिन्न जिला में वडा अधिवेशन चलि रहल अछि। पछिल्का समय पछिल्का 24 घण्टा में देशभरि थप 14 गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में मृतक के संख्या 10,903 पहुंचल अछि। देशभरि थप 1,271 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 8,898 पीसीआर परीक्षण में 1,058 आ 3,046 एंटीजन परीक्षण में 213 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। अहिना पछिल्का 24 घण्टा में नेपाल में 1,845 गोटे संक्रमण मुक्त भ चुकल अछि। नेपाल में अखन 28,638 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि त 7,35,006 गोटे निक भ चुकल अछि। प्रदेश में पछिल्का 24 घण्टा में 11 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार धनुषा में 1, महोत्तरी में 1, सिरहा में 1, सप्तरी में 2, सर्लाही में 4 आ बारा में 2 गोटे में संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना के कुल संक्रमित के संख्या 38,108 पहुंचल अछि। प्रदेश 2 में कोरोना से मृत्यु होबयवला के संख्या 1,025 पहुंचल अछि। तहिना 36,971 गोटे संक्रमण मुक्त भ चुकल अछि। प्रदेश 2 में एखन 102 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि। जनकपुर धामक यूनिवर्सल एकेडमी कॉलेज के धनुषाक लक्ष्मीनिया गाउँपालिका के 7टा वाडा के 1 छात्रा आ 1 छात्रा के छात्रवृत्ति में +2 पढ़ेबाक घोषणा केलक अछि। लक्ष्मीनिया गाउँपालिका वार्ड नंबर 1 सिंगरजोड़ा निवासी यूनिवर्सल एकेडमी कॉलेज के संचालक मैथिली गायक समेत रहल संजय यादव गाउँपालिका के कार्यालय में बोर्ड के बैठक में 7 वाडा से एक छात्रा आ 1 छात्रा क प्रत्येक वर्ष 2 गोटे क कुल 14 गोटे अति विपन्न विद्यार्थी के छात्रवृत्ति में +2 पढ़ेबाक घोषणा केलक अछि। एहि कॉलेज में निःशुल्क पढ़यवला आधार भेल विद्यार्थी सबके सिफारिश 7 वाडा के वडा अध्यक्ष सबके करऽ पड़बाक रहल अछि। अपन अपन वाडा में अति विपन्न जेहनदार विद्यार्थी सब जेहन छनौट क कऽ सिफारिश कयल गेल अनुसार ओ सब छात्रवृत्ति प्रदान करबाक संचालक यादव बतौलनि। लवकुश जन्मोत्सव के अवसर में धनुषाक गणेश मानसारनाथ नगरपालिका में नेपाल कुशवाहा कल्याण समाज रक्तदान कार्यक्रम केने अछि। नगरपालिका वार्ड नंबर 2 लखनपुर में आयोजित रक्तदान कार्यक्रम में कुल 40 गोटे रक्तदान कयल गेल बताओल गेल अछि। साथे वही अवसर में सरोज कुमार महतो के अध्यक्षता में समाज के नगर स्तरीय कमिटी समेत गठन कयल गेल अछि। रक्तदान जीवनदान भेल ग्रामीण भे के जनता में सेहो रक्तदान जेहन समाज सेवा जीवनदान के कार्य के प्रभावकारी बनाकर कार्यक्रम क केने नव नगर अध्यक्ष महतो बतौलनि। कार्यक्रम में रक्तदान करऽ वाला सबके धन्यवाद ज्ञापन समेत कयल गेल छल। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिकी सैनिक अफगानिस्तान में छोड़ने एम्हर पहिल बेर काबुल से अंतर्राष्ट्रीय यात्रु सहित के विमान उड़ल अछि। कतार एयरवेज के चार्टर्ड फ्लाइट बृहस्पति दिन कतार के राजधानी दोहा में अवतरण केलक अछि। दोसर उड़ान शुक्र दिन होबय लागल अछि। अमेरिकी विदेश मंत्री एंटोनी ब्लिंक के हाले कतार भ्रमण के खाल में अफगानिस्तान से होबय लागल उद्धार प्रयास में सहयोग करऽ लागल छल। अमेरिका के 20 वर्ष से सैन्य अभियान के खाल में अमेरिकी सैनिक के सहयोग करैत आयल सयौ अफगानी बीतल महीना अमेरिकी सैनिक के हवाई उड़ान के खाल में काबुल से बाहर जेबा पाब नहीं सकल छल। बृहस्पति दिन दोहा अवतरण भेल विमान में कम्ती में 113 गोटे रहल समाचार एजेंसी रॉयटर्स जनौलक अछि। बेलायती विदेश मंत्री डेमोनिक राब 13 गोटे ब्रिटिश नागरिक दोहा पुगल बतौलक अछि। अमेरिका के राष्ट्रपति कार्यालय व्हाइट हाउस वक्तव्य निकाल कर बृहस्पति दिन भेल उड़ान में अपन नागरिक सेहो रहल पुष्टि केलक अछि। अमेरिका कतार के धन्यवाद समेत देलक अछि। अमेरिकी नागरिक सबके अफगानिस्तान से बाहर लऽ जेबाक लेल तालिबान सब सहयोग करैत आयल उल्लेख कयल गेल अछि। कनाडा के सेहो अपन 43 गोटे नागरिक विमान में रहल पुष्टि केलक अछि। तहिना एहि विमान में नीदरलैंड के सेहो 13 गोटे रहल छल। बीतल अगस्त 15 में काबुल नियंत्रण में लेने तालिबान हाल अफगानिस्तान में अंतरिम सरकार गठन केलक अछि। अगस्त 31 तक अमेरिकी सैनिक के नियंत्रण में रहल रहल काबुल विमानस्थल में हाल तालिबान के कब्जा रहल अछि। व्यस्त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।